लाला रे काउन रे आंगनमा होरिला जनम तै कौन आंगना बाजा बजतै रे लाल मुनिया आंगन बा। हिनका 20 बेर कहलियनि कि घर से बाहर नहीं निकलिए, हिनका हम ढकना में हगा के फेंकै छी लाज दुआरे। केना बोलै छियै कनिया, घरे में ठुसल ला दै छिन, घरे में हगा ला दै छिन, घरे में सुतल ला दै छिन, त ई करना जरूरी छै। हमरा देह में लकवा नहीं लागल है कनिया, कते हास गरे हमरा लकवा नहीं मारने है अखन, आ न हमरा हिनका जका अखन ढीर फूल गेल है। केना बात करै छियै कनिया, आइ घरो करबै बाहरो करबै, कनि काम काज नहि करब, काम काज करैत रहबै तने डाँड़ पीठ जे छै चलैत रहतै तऽ बच्चा होइमे दिक्कत नहि हेतै। आँय केना लाज बेच के खा लेने छै बुढ़िया, लाज बेच के खा लेने छै। एते एना कहू कहीं नहि भेलै हन, जाउ हरदम घरे धिया पुता हमरा आ से सुसुआइने फिरै छै एम्हर ओम्हर। आ ओहो गाँव घर में अखन हम जानकारी नहि केकरो देने छियै, लाजे कोनो न कोनो मनसा के फोन कर ये कथी केकरो जे छै से हम जा कराय कर लेलियै, केकरो तौला कराही में ढीर द रख द एलियै हन, केकरो तौला कराही में जे कहते हैं एक एक लोहिया थू गाँव वाला जे धरता त तू कतऽ जेबे पता नहीं चलतू बुढ़िया कनिया। और तो खुशी कि तोरा अवस्था में बुढ़ारी में कोनो नहीं हो, और अहाँ के खुशी बचाई जे है ननद हुआ चाहे देवर हुआ खुशी होय के चाही। छिनारे भ गेलै बुढ़बो तेने छिनारा तो हो तेने छिनार, ई बुढ़ारी में ढीर फुला ले ले। केना अहाँ बात करै छियै कनिया? हाय एना हम कहूँ कहीं नहीं भेलै, हरदम घर में घर में घर में चलैया तेना जेना चौधरी जी के 16 साल के मौगी होय आ ढीर हो गेलै तेना चौधरी जी जकाँ चलत तेना। भौजी भौजी खाना दियो ना कनी भौजी, सुनबो नहीं कहले। ए बौआ ठीक छै कनिया, थाकि गेल छै, हमही खाय ला तोरा हम परेशान। तोरा के टोके गेलो, तोरा टोके के गेलो, एक त कहले तोरा हाथ के हम खाइबो ने। की करबै, बारी देख छै दूरा पर कनिया करै छै, घास भूसा सब आनै छै, खाना बनबै छै, हम परसि दै छियै। कनिया कथी सब खाय ला बनेलियै? तोरा हम टोके नहीं जाइ छौ ना, हम भौजी के हाथ के खाबै। अरे my छियो रे, आइ केना तू बात करै छी? एते दिन हमरा हाथ के खाना नीक लगै छौ, हमरा माय नहीं छै तो दादी छै हिनकर। भौजी अहाँ खाना लाब, हम कहि देब देखे ले केना ई मौगी के भाषा छै। हम पुतोह छियै किछो कहबै त अहाँ के बुरा लागे, बेरी बेरी कहै छी। जब ई गलती एते बड़ के क गेल छी बुढ़िया मौगी, जब बच्चा पेट में कहिए लेके एकरा कहियो घर से बाहर कदम नहीं रखते, हम सब किछ के व्यवस्था कर एकरा चलते हम पूरा गांव में हम मुंह झुका के चले छी के। हमरा बक्सा में ताला नहीं है लेकिन हम फटक में ताला लगेने छी। जब हम दू भाई छेबे छलिए रे बौआ, पैसा लावे के की जरूरी छलो? हां लाला रे तोहार रे आंगना चुप सुतै सुतै कोनो रे दाई रे दाई कोनो सुतै केहनो लाज रह केहनो लाज की कहै जे कहतै की जे धिया पुता मौगी के जे उम्र में नहीं छै, जे पवरिया कहां से चलि एलै ना चलांगना मेरे दाई जे आइ उम्र में हम भतीजा भतीजी के खिलैती तब छोट भाई बहिन के खिलाए। केना बात करै छी रे, भाई बहन के नहीं लगै छै रे, रे बाप ऐ तो हम त शरम से बोले नै छौ। बाप रे बाप रे दाई केना करै अच्छा तोरा जे छै से की हम दोस्त से नहीं मिलै छी, आब हम केना मिलब केना मिलब? जब भी हमरा कोई बोलबे त भाग आबै छी हम। छठियार में अहाँ अपना जे छै ने नैरो के नौता दो। हां हे कथी के भोज करबो जानै छै? हां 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 कहू ने कनिया, ई बच्चो सुनतै कते खुशी। केनको शरम होय है बुढ़िया के, केनको शरम होय है रे? टुनकी बा कथी भ गेलो तोरा रे? हाथी बा अहाँ के कहे पर भैया मन करे कि जहर खा के मार देती हम। ये किया मर कुकर्मी ई छी त अहाँ किया मरब? हां सबके अपन अपन जीवन छी, अहाँ अपन कर्म नीक कर रे चकठवा तोरा कथी भ गेलो रे? कथी की मौगी पढ़ा के खिया दल? हम पढ़ाबै छी अहाँ के, हम पढ़ाबै छी। कहलहुँ बहिनो के कनी नौता द देबै। अहाँ जे एक बेर कहली कि भैया कनी मालूम पड़ देबै, भैया के तबियत खराब हो जतै टेंशन से, हम लेल भैया से बात नहीं करै छी अखन तक ले नहीं कहलियै जे माय के धिया पुता आ बतैबो नहीं करब भौजी। बाप रे बाप की कनी बहिनो के द देबै, भौजाइयो के कहबै आबै ले। टोला में मुख्तारनी कहैत रहल शरम होय, शरम होय, प्रचार करे है आरो प्रचार करे जात में घर में जाय छी झलकत हमारो जवानी आये में ये हार पाजर हमर उखड़ गेल बउआ, अब हम नहीं रह चल जाए। घर के पड़ोसी सब काकी सब केना करै छियै? गीत गावे पमरिया आयल है। जाओ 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 कहलो कि कनी हम दूरा पर से आबऽ दियौ हमरा दूरा पर। अहाँ जाओ बउआ जाओ ते माल के पानी पिया। हां जा छु केना करै छियै? पागल पकड़े के देते बुढ़िया मौगी के 20 बेर के कहै छै कि एक बेर लिस्ट बना ले त से मौगी के जे छै ने कान में ठेकी रहै छै कान में फुचका। कथी भैया की रे की हाल? ठीक है हाल चाल अपन सुना। कतऽ जाइ छै त रौद में? जाइ छलै कनी गाछी। गाछी? अरे आम देखेला जाइ छलियै। की कहे छोरा सब हमरा तंग आम तोड़ लै चोरा के। अच्छा अच्छा काकी के नहीं देखे छियो आइ काल्हि? काकी हमर my के आवाज खोजे छलियै जे ललमुनिया काकी के नहीं देखे छियै। हम कहलियै हेथिन अपन नहीं अबैत हेथिन। तबियत खराब है घरे में रहे। तबियत खराब छै? हां तबियत खराब है। हां त से बताबै कथी भऽ गेलै से? देखो ना खांसी होए बुखार लगे छुटबे नहीं करे है। दवाइयो डॉक्टर सबसँ नहीं देखाबै छी? हो चेक करा दै छै फेर ठीक होए फेर धऽ फेर ठीक होए धऽ ले। कथी हो गेलै समझ में नहीं आवे। एक डॉक्टर से देखाबही ना बुझली? ओ त हम डॉक्टर दरभंगा में जे छै ने चहटगढ़ ऑफिस के सामने में एकटा हॉस्पिटल छै बुझली? जे हमरा बुझल छलै हम देखेबे केला हमरा सब त मालूम नहीं है। हां त हम बता रहल छियौ ने त दरभंगा चलि जो चहटगढ़ वाला ऑफिस छै बुझली? ओइ के सामने जस्ट सामने में जे छै ने एकटा बड़का हॉस्पिटल छै। अच्छा ठीक है डॉक्टर से देखाबी। पता करबै त हम जेबै नहीं त नहीं अगर भेटतै त हम तोरे ले जेबै। हां त ठीके छै। तू कतऽ जाइ छ? रे की कहियो मौगी से जे छै ने तंग भऽ गेल छी तंग भऽ गेल छी। तोरे जिंदगी मत छौ बुझले? बियाह दान नहीं भेल छौ ने तही में तू है। त हमहूँ त बियाह करबै। बियाह करबै नहीं रे लेकिन हम त एकेटा बात कहबो नहीं कर बुझले? नहीं कर। तोहर बियाह हो गेल हमर बियाह कर हम नहीं करी हैं? रे बहुत कष्ट होय छै तू नहीं बात बुझै छी बहुत कष्ट होय छै बुझले? बियाह कर आ माने दोसरा के कहबो 20 बेर के कहैत रहै छियै जे गए एक बेर लिस्ट बना ले हैं त सम्हाल कखनो ई कम भऽ गेल कखनो ई कम भऽ गेल कखनो ओ कम भऽ गेल नाक में दम कऽ देने नाक बार बार भेजैत रह ना बार बार भेजैत रह। अरे की कहियो तोरा हम कथी समझाबियो। ठीक है जा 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 जो वैसे हम जाइ छी कनी काम हमरा काम है देख के। बाप रे भौजी किधर गेल छलियै? गेल छलियै गाँव वाली काकी फोन पर फोन करै छलखिन जे कनिया किछु काम यऽ एकटा काज यऽ जे आबू ना आबू ना। अहाँके 20 बेर कहि दै छी कि माछ अकेले नहीं छोड़ियो एक आदमी कोई रहे के चाही त खाली अहाँ तंदेली करैत रहै छी। आ ये त कोनो काज ला कोनो बजतै त नहीं चाहिए हैं? माय के चलते हम कोन जरूरी काम की करू हम केस कटल दिया से छोड़ा लिए आ बजलखिन त भेंट करला त नहीं कोई त रहे के चाहिए अंगना में हैं? हम देखै छी काम से निकल गेल। एक त ऐसे निक तो बेमार रहताथिन ना त कहै छी बारनी से एगो नोकर लगा के बारनी सुन के मुंह में पियबै। एक त रास्ता में हमरा विक्रम भैया मिल गेल से हमरा कहै छलै माँ काकी के नहीं देखे छी हम बहाना के तो मारे कहले बुखार लागल बुखार उतरे है चढ़े उतरे तब कह कि डॉक्टर से अच्छा देखाइए ना त हम कहले हमरा देखेबे करै छै बड़का बड़का डॉक्टर से। कितने बहाना मारिए हम सबके बहाने मारिए। कम से कम एक आदमी घर में रहल करू नहीं तो कोई आ जतै देख लेते त बाप रे जुलुम हो जतै। बहुते फोन करै छलखिन त गेल छली भेंट कऽ के आब जाइ छी घर ही जा रहल। हां त आजकल हमरा भेज देब ना ठीक है केकरो हियां जाय के रहते हमरा भेज देब हम बहाना मार अहाँ खाली घर से निकल जा जाओ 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 जल्दी। कतऽ चलि देली आब एम्हर? हम जा जा रहल छलहुँ कनि कनि काम से। जाओ ठीक छै। हाँ निकले नहीं देब। आउ नाक में दम करा के देनिये नाक में दम करा के देनिये हैं जीवन नहीं दैया। भौजी कतऽ जाइ छै तो धूप में? उ गेल छलियै हम अपना छोटकी सास के बजै नहि छलखिन तऽ भेंट कऽ के जाइ छी। भौजी अहाँ तऽ नहि निकलै छलियै ज्यादातर हैं? लेकिन आइ काल्हि देखै छी अहाँ ज्यादातर निकलैत रहै छी। काकी कहाँ छथिन हैं? की कहू कहब तऽ कहबै जे दुखे सुनबै छी ताहि दुआरे ककरो नहि कहै छी। कथी भऽ गेल? बुझली ओहि दिन खसि पड़लखिन बाल्टी लग डाँढ़े टूटि गेल छी हुनकर बिछौना धऽ लेने छथिन बुझली। बिछौना धऽ खसि गेलखिन डाँढ़ टूटि गेलै। अच्छा ताहि दुआरे धीरे धीरे हम अपने हाँ ठीक छथिन की कहू अब जब तक उठ के ठाढ़ नहीं भऽ जैथिन अपना कहै छी डाँढ़ के बलबूता पर तब तक हम अहाँ की कऽ सकै छी? से तऽ छैहे हम सेवे न करबै। आब दाइ दियादके सेहो देखऽ पड़ै छै। छोटकी सास हमरा फोन पर फोन करै छलखिन आबू ना आबू ना कोनो बात छलियै गेल छलियै आब जाइ छी घर बुझली गुम गोस्तर करैत करैत हमरा हाँ की करबै आब तक से तऽ कष्ट करहे पड़त बुझलियै। डाँढ़ बन नीक जकाँ टूटि गेल। लेकिन धूप में नहीं निकलल काल करू ना बहुत ज्यादा रौद छै बुझलियै। अपन सब बात करैत करैत बुढ़िया के कपड़ा लत्ता बदलबैत नहबैत होइत भऽ जाइ छियै। दाइ जरूर किछु कहला छौड़ा काल के जे बुखार लागल छै ई भौजी किछु आरो कहि रहल छै। एक राति ने हमर पुतोहु बुझै छै ने हमर बेटा बुझै छै my गे my लेकिन केनाहु के सब काम नहीं करबै देह ने टूटल रहतै त बच्चा तू ई सब की करै छी? तू जो घर में बैठ घर में बैठ। त नाक में दम कर देले। बेटा छै कि कसाई छै रे, केना बात करै छै? हां कसाई छियो कसाई। एना नहीं दे हो। हां बड़की हमर मौगी पुतौ आबै छै त एना ही बोलै छै, तू एना तू त बेटा छै। कामे हम कैले से बात सुनबे तू। कथि हम कैलिए रे? तू जा तू जा घर में। कोन टाटीबा मुरी मचरा घर में जो हम दरवाजा पर बैठे छो आ बाहरा निकल लेता देख लिया, हमरा से बुरा नहीं होता तोरा चक्कर में। हम गांव के छौरा के अखनी बहु ढौर नहीं भेलै हन से एते करै छै, बहु हेतै त और नै की करतै। तोरा त मुंहे देखे देखे में हमरा जो घर में आ घर से निकले बुढ़िया त देख लिए केना करै। दरवाजा पर बैठल छियो, जाइ छियो। चलो बहु आइए। हां भौजी खैली भात? की खाए भौजी, ये त कार के त खा सकै छी न, रास्ता में भेट भेलिए। अहां नहीं छलिए त हम नहीं खैलु, वैसे भी भूख नहीं लागल छै। एकरा बार बार कहै छै कि झाड़ू नहीं लगबेले, घर में हेले बैठाबे छलिए हम। ये बौआ हमरा जहर माउल किन के आनि दियो घर रास्ते हमरा। जे हाल अहां के वहे हाल त हमर है, हम की कहिए। केना करे जाय छै उल्लो झोलो लगै छै जना ये बुढ़िया सब तोरा चक्कर में हो, तोरा चक्कर में मरने जाय हो। हैं रे टाटी बात की कहलियो हम त बिन माइये के रहती। अहां के त विक्रम बौआ भेट भेले छलै। हां भेट की केते हम आबै छली त हमसे देखली चलल। केन बाप के फोन लगा के ला, केन बाप के फोन लगा देखी बुढ़िया, देखी बुढ़िया के लाज नहीं लागे। आखिरी ख्वाहिश पूरा कर दियो, घर में रखल छै। आखिरी ख्वाहिश पूरा कर दियो। की कहियो हम आखिरी ख्वाहिश सब मरे ले जाय छियै। केहन छै बाप रे बाप। ये ई समय में ना लोग राम नाम ले ले बुढ़िया केकरा से बात करबे ले। आ तो सै नाम ल ले ले बतियो। लोग राम नाम ले छै तो सै सै राम ल ले। सै नाम हम शरम से की के मुंह नहीं देखावे लाग छी। हेलो केन कॉल आत लगे। हां ये छौरा के बाप की कहौ, जहिया से अहाँ गेलिए हन बीकानेर फेर अंगना में बच्चा हमरा भेलै हन। ई ने छोटका छौरा हमरा देखऽ चाहै छै ने मौगी देखऽ चाहै छै, दूरा पर चलि जाइए, दूरा पर जाइए ने दै छै मौगी, की करिए। बहक पता बाबू देखी देखी गोर लगै छियनि, बड़ नीक काज कऽ के गेलनि अंडा पार। नीक रहै छै आ दू चार गो गाड़ी। बेटा जे कहन कि बाबू के अथी की कहै छै दूरा पर लहसुन टोप दियहु त की कहथिन, हमरा डाँढ़ में काबू नहीं छै बेटा कोदारी पारला। केते बार के छौ मारलखिन, केते बार के छौ मारलै रे बुढ़बा तो जे ढील फुला के बुढ़िया मौगी के चलि गेली। ससुर लगतै फोन रख, फोन रख। कौन जोर से बोलू सुन जते। जेहन करम केले छै आ जेहन केले छै बुढ़बा तेहन सुनै छै। बहुत किछु बोल जाने नहीं छलिए जे गांव में तो हमरा कहै छी जे हम ना हमरा हमरा घर वाला के बुझले छी, खाली एतबे डर लगैया कि कोनो फोन क के कहि नहीं दै बुढ़बा। ई त प्रकृति के देन छी। केनको शरम लगे बुढ़िया के। आ भ गेलै बच्चा हमरा एक गो में दू गो लगा के बोल कते कहां कइने छी। त प्राकृतिक देन जे होइ छै ना त बहुत एहन देन होइ छै जे ई मनुष्य अपना कहै छी जे बलबूता में रखै छै। जे हमरा चाही वएह चीज के प्रयास हम करब, जे नहीं चाही ओकर प्रयास हम नहीं करब। भगवान से मनाइयो जे केना के बच्चा जनम जाय आ ओइ के बाद जे छै ना आब ऑपरेशन। ओ भगवाने जन्मा देलखुन ना, भगवाने कबड्डी खेललकै। एहने एहने के मां के जे काट रहे बेटा त कहै कि बेटा हरामी हो जाए, हरामी हो जाए। की कहलियो हन तोरा जेना बोलै जे सोचै छलियै हमरा एक दू गो धिया पुता होतै बेचारा के कहै छी जे हरदी लगतियै बियाह दान होइतियै। आइ ओ जे जानतै जे बूढ़े बूढ़ तक ठौआ ठौआ में मतारी बियाह छी तैयो बियाह होतै। कोई अगुआ आबै छै ठीक है छथिन। आउ न बौआ बैसू। काकी त ठीक है छथिन। पेशाब करऽ वाला ले गेल छलियै बाहरा। कहलियो ना चल कि बुखार आवे बुखार जाए है त कखन तो ठीक रहे कखन तो नहीं ठीक रहे। काकी भौजी अहाँ त किछु औरो कहने रही हमरा। हां बौआ विक्रम बौआ काकी के त पेट फूलल छै रे, तू कहले बुखार लागल छै, रोग भ गेल छै। रोग पन रोग नहीं होइ छै से है। से कहक चाही ने रे, बाप कर हगनी बेटी केना बाजि रहल से कहक चाही ने। एकर डॉक्टर अलग छै रे मूर्खा। की कहियो शरम से नहीं बोलै छै। हो भैया एना ने करियो, अहाँ के भाई कथी के डॉक्टर, कथी के डॉक्टर अहाँ कहै छी? भाई हां चाहे भाइये है चाहे बहिने है, शरम से नहीं हम बोले छी। की की करिए ढीर फुले ने छियै। हां बच्चा होय वाला छै, ई केना करै छै? कनको शरम हो जो ना। अरे तोहर माय ऐ जब मतलब की कहियो यार, बजलो ने जाइए हमरा लाज शरम से। हम की हम तोरा बोलियो हम। ऐ भौजी की कहै छी बौआ कहू ना। ई काम त अहाँ के छला, हमरा घर अहाँ के के नंबर अहाँ लगिया, हमरा घर वाला के बात सब नहीं कहबै, नहीं बुझल केकरो मालूम नहीं है भैया के। की हम देवर भौजाई चले छी त हम बुझै छी। आ 8 महीना बच्चा छै एकरा पेट में बुढ़बा के। हमरा बड़की ननद के जे ननद के बियाह छलैया नत पूरा आयल छलैया बुढ़बा। आ ई 6 दिन के दिन में त बड़का फाक कहै छी कोदारी के फार जोत के गेलैया। अरे केना तोहर बाप कहै छै हमरा से चललो नै होया ठीक से हैं आ धिया पुता जे छै बुढ़ापा में कह देलको। हम की कहियो यौ बौआ आइ के की कहूं ई हमर बेटा पुतोह निकलैये नै दै छै घर में तो अहूं के लाज वाज नै भेल की कथी के लाज यौ घर गांव के चौधराइन बनै छलै। कहलहुँ कि अहाँ के भाय हेतै चाहे बहिन हेतै त छठियार मना लेबै। कहलहुँ अहाँ के बकरी लागैया? हमर बकरी त लगबे करै छै। हां कनि बकरी के दूध एक पौआ के दतियै रहे भैंस के हमर नहीं नहीं भैंस के नहीं कियाकि अपना त बुढ़ारी में दूध एकरा भ नहीं सकै छै जे बच्चा के पालतै। एहन नहीं कि बच्चा जन्मतै त ओकरा दूध हमरे पियाबऽ पड़े। कनिया बेटा पुतोह के मतलब बेटा के बौआ आब अहीं कहियो जब बच्चा जमा रहतै ननैदे लगतै कि देवरे जनमतै त की हेतै पियाइए देतै ई दूध त की हेतै? पागल भ जाब बौआ। लाजे अहाँ के कहली कि जे दम टूट गेल छी लाज कनि माँ के भेज दे। अहूँ सोचने हम जे भौजी झूठ बजै। कथी ले भेजबै? की बोलै छियै बौआ चाहे माइए के भेजबै चाहे अहाँ अपना कनिया के कनि भेज देबै। की कहियो भैया हम त मुंह देखावे लागल हमरा शक भेला लेकिन हमरा भेला किछु औरो बात छै। तू किछु और बदल है भौजी किछु और बदलखिन तखन हमरा लगला दालि में किछु जरूर एहि लेल हम केकरो अंगना में नहीं आवे दै छियै। भौजियो के सिखाय जे केकरो नहीं आवे दे जेकरा से बच्चा गिरवा के लाने देलियै ये नहीं पता चललै बौआ 7 महीना के भ गेलै तब पता चललै। बौआ केना अहाँ के टोल में पमरिया आयत ने तखन हमरा अंगना भेज देबै। कबे लालमुनिया काकी भजे एकरा घीच घीच घर में रखैत रहै। रोज हम पागल भ हम जाइ छी घरे। हम चलू बौआ कनि नहीं हेतै त अहाँ घर में ले चलू ले चलू रे चकठवा कहिने रे।